गई ओइ पार कैला के भस ए देबो बज्जर गिरा देबौ साय से खुट्टा करवा देबौ से हमर कहि दै छियौ। साय सकबे हमर साय में तो कथी हौ साय कतटा के पेट हौ गे गे आरो कथी बुढ़िया हौ? गे मुंह में देख पहिले तोरा- एकटा मुंह में दाग है की कहि देली त बेट खो की बेट तो कहबे कैला तो के छै कहबे तोरा खद खद पिलुआ फोड़ो तो ए तू तो अपने पूरा पूरी पिलुआ छै एना एना हाँ, ये देखो नटुआ के देखो कथी नटुआ हाँ। नटुआ से बढ़िया नाच छै तू पहिले कहि ना गई, तू आइला देबे हो झाड़ू खर्रा से खरोड़ देबो से तोरा बेट खो के बेटी दांत के जे दुनू दांत के बीच में जे खाली जगह हो ना हाँ। ओहि में औरी घुसा के निकाल देबो बुझले गई अंगुरी कैला घुसेबे तोरा करेज खाय के लागी रखने छी जे बेटा करेज के के कुटिया खा लेबो। ए हमरा बेटा बेटा के के खा गरिया लेबो, ये साई के तोरा खा कुल लेबो। कुट के बुझले? तोरा भाई के देखबे, तोरा देखबे, सब देखबे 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 तू देखबे हाँ देखबै देखबै यान यान देखबै यान यान देखबे कपार हम झाड़ देबै छी डरामा हमरा वही साइड छै तऽ बचल छै यही साइड आइबे ना तऽ खुंडी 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 काटि कऽ 50 दिसन फेंक देबो बुझले same to you Thank same to you. You welcome हम कैला कम हाँ। तोरा में हौ दम तऽ यू कम एंड लड़ हे थुथना छाड़ि तोरा देबै थुथना झाड़ साय नहि चिन्हतौ तोरा तोरा केहन बेटा सोगी के बेटी भऽ गेलै कोन रे। गाँव में हरदम झगड़े लड़ाई होते मतलब रहे तोरा घर जाइ छी झगड़ा करेला तोरा बॉस जाइ छी झगड़ा करेला या अपना तऽ झगड़ा करै छी तो झगड़ो करे नहीं दे हां भाग भाई खाओ की कर बेटा कहला बेटा खाओ की के जनमल कहीं के बेटा सोगी के जनमल कहीं के सेम टू रुक तू रुक तू रुक अत हम कुकर गैस में चढ़ा के आयल छी सीटी मार है बंद क के आबै छी तब तक आते रह गाय या ना या ना तो पूरा तैयारी के साथ या इहो मौगी रुका वाला नहीं है दिन रात लड़ते क्या भाई मारी गोला बेटा सोगी या ना तो तो लड़ दाल बना के आबे दे तो हाँ। हम तरकारी बनेबो हाँ ठीक है कर का या रुक, हमरा आबे दे। कर का या वो तो फुर्सत कर कतिया वाली रखने है आय केकरा से कम छी आय लकवा ने धरा देली तऽ फेन की नहि वो कात में रह के मौगी सब हमरा जरे लड़ाई करैया आगे की भेल? कथी के हल्ला होइ छलै वे नहि हो फूल हां आबि कऽ हमरा गरिएलक तऽ हमहूँ नहि छोड़लियै हमहूँ गरिएलियै बड़ नीक करै छै बड़ नीक करै छै बहरिया आदमी जे अभी केओ गाँव में हाँ तऽ जे नहि से बजी गाँव के बारे में आइ राव जे ने से बजै आ कुछो करै हमरा कोइ गरिया तऽ हम छोड़ि देबै एक आदमी गेलो इधर ने हँ गेलैया ओ भगवान आदमी आइ छलै हँ बजिते जाइ छलियै केहन गाँव है जहिया आबै छै तहिया लड़ाई झगड़ा गारि गंजन होइते रही जा तऽ गाँव घर है तऽ नहि होतै बड़ नीक ऐसे की होतै एहि गाँव के बदनामी होतै नोचपुर के बदनामी होतै ए अबर पढ़ुआ भऽ गेलै हँ तोहूँ आइ रे कोइ ककरो गारि पड़तै बिनसैती के कैला कहत हमरा मुँहमे कतऽ दाग है आँय हमरा कहे छौ हौ मुँहमे वही बेटा खाउ की के मन हम उहे लगबै बात है आज किनका कहिए देलको आ तू बर्दाश्त कर लेबी ऊ बर्दाश्त कर लेते तो झगड़े नहीं होते ना कैला हम बर्दाश्त करबै रा कैला हम बर्दाश्त कर तोरा कहबो मुंह कुत्ता सन के लोग तू गरिएबे के ना गरिएबे तोरे सबके वजह से ना हाँ। तोरे सबके वजह से एहि गांव में विकास नहीं भऽ रहल है सबतर के रोड बाट बनि गेलै लेकिन एहि गांव में देखी तऽ अभी तक ओहने रोड है कोनो नेतो अभी है रोड बनावा तऽ तू ओकरा सब झगड़ा कर लग छी तऽ झगड़ा झगड़ा कर नहीं लग छी करबै तऽ झगड़ा नहीं करबै लाइन नहीं रही एहिमे तऽ हाँ झगड़ा नहीं करबै आँय बढ़िया। नेता अबै है रोड नहीं बनबै है ओकरा तऽ बेटी रोटी कतऽ गरिएबे करे गे छोड़बै, गे छोड़बै। गांव के विकास होतै तऽ सबके विकास होतै रौ हमरा जते पढ़बै छै ना जो अपना घर परिवार के पढ़ोगा माफ कर छी खुश रह गोर लगै छी बढ़िया रह एहन धिया पुता होबा चाही आँय समझबै हमरा नतनी सिखल बूढ़ दादी के हमरे जनमल हमरे समझाइत देखो कि हमरा ला बेसी बदले ना झुरक देबन का लाठी लके गई सही ठोकी आना कन के हमरा तोरा पकड़ा पली फेकली गा फेकतै नै फेकतै नै रोड है तोरा साई के रोड हौ आय तो तू तोहर साई के दूरा से फेक देली गा बेटी के हमरा ला बदले ना देखो कि के मारबो एक के यार बेल जका फोड़ देबो गा धोती आय तू मार एक के त हमू मारबो एक के यार के फचकाइए देबो हम हे सौतीन बन ठीक अहाँ के गे सौतीन तू छ हमर सौतीन कोढ़िनिया पंखा पोती कहाँ के देखबै तू तू देखबे तू देखबे हमरा सौती ने तन बंठी गे हमरा बाड़ी में पोरा हमर साई ल तो तोरा कोरा गई हमरा साई ल तो तोरा कोरा हमरा ये हम बात बोल दे तू जमा गई हे देखबै तू देखबै सौती ने तन फुट देबै तै द्वारा नहीं मारै छियो फंसा देबै बंठी कहाँ के सौतीन बेट खाओ कथी के हल्ला कथी के हल्ला कर छियै हम झगड़ा नहीं करता है ई सौतीन देख दे एगो पन्नी के फेंक देलिया ई हमरा गरियाबै आयल गा सुखला हा तू बीच में से चल जाए ना तोरो चटनी बना देबो अभी तो कह देलियो आ ई जे कंगा तू फेंक दे बाहर के त कथी होत अरे हम खा लिए सांप फेकू आ बड घमंड बड दूरा तोहरा साफ करबी तब नहीं होती वही रे लाइन। रे निकल निकल निकल। हां निकल जो ना, निकल जो नहीं बेखा के कब? पूरा कर जाए धुसिया ही के लाठी ले ले त हीरोनी बने त हीरोनी। देखबै देखबै पेट न भोक देबौ ता सौतीन के बेटी कहाँ के। कथी हट रहा कथी तरह भेलो? ऑलरेडी दिमाग खराब हो उ तो हमरो खराब है। कैला कैला देखले तो झगड़ा होई खाली टोला में। झगड़ा देख के लिए? हाँ। रे हमहू झगड़े देख के लिए, पता नहीं नोचपुर में कथी भ गेलै जयंत झगड़े झगड़ा झगड़ा ई सब झोटेला ग्रुप हो ना महिला सब शेष में ना करी है। पूरा पागल है गांव गांव के आदमी सब जो अभी ने तो कई गांव में खाली झगड़े होई। अरे ऐसे की होई अपना गांव के संस्कार इज्जत सब हेराही ना, बदनाम होई ना। उहे तो आ समझबी छी त बात बुझी नहीं, मर्दावा के बसिए नहीं चल दी है सोचे फाड़ बांध लिए लड़ लगी। आ हम जब बंटी काकी के कहले ने तो उल्टे हमरे पर मारा लगले बुझलो। देख ओना नहीं होए वाला है, कुछ तो करे वाला है। अपना गांव के इज्जत के सवाल है, नाम के सवाल है, सबसे निमन चल हंगना काका ला। हाँ चल चल काका। ओ हगना काका। काका हो के छा? ओ हम छी आवे ना बारा। कथी भेलौ? कथी होतै हैं तोरा नहीं बुझल हो एहि टोला में गांव में कथी होई से? उ त मालूम है, अब हम की करिए, जे होय से होय दही। केना होय देबो ऐसे के कर इज्जत पड़ी है, हमरा तोरा गांव के इज्जत पड़ी ना पड़बे करती। देखो हम कहै छियै ओहि महिला सबके केहू ना समझाबऽ पड़तै, कुछ करऽ पड़तै, नहीं तऽ जइए ने तऽ सुनी छै हे नोचपुर गाँव में जायब, हमर साथियोके फोन कर जाए हमरा घरे आउ ना, हे अहाँ गाँव में नहीं जायब हम, केओ हमरा गाय पढ़ऽ लागत, केओ झगड़ा करऽ लागत। आब कहब कते के समझेबी, एगो के समझेबी, दूगो के समझेबी, बच्चा भर गांव के आदमी लड़े। ओहि दिन ट्रांसफार्मर जे रहे बिगड़ि गेल। हाँ। आ विद्युत में फोन केलियै, कहलकै नहीं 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 ओहि गाँव में हम नहीं जब अभी ता बोलो जाइ छी तऽ महिला सब लड़के जाय गाय पढ़ऽ लगेब। आप कह रे बौआ एना ई सब सुधरे वाला नहीं हो, कोनो आइडिया तो लगाबऽ पड़तो जरूर। ये तो सोच रहल छी ओहि दुआरे तोरा लै लियो कि तू कुछो सलाह दा की करू, एहि समस्या के निवारण केना हेतै? हेतै निवारण लेकिन करबिही तब। तो कहबा तब ना। कह कथी करियो? या चुका ले। हो काका। हाँ बहुत निक आइडिया है, रुका इहे उपाय आप सबके नहीं शांत कर दिलियै तो हमरो नाम नहीं अथी बा। सब देखिए अपना लाइन पर आबि जेतै। टिकू हाँ। साथ देबी ना? हाँ देबे की ए चल ठीक है, जे है तो बाद में तो हमरा कहिए हम हाँ, देख हाँ, लेब। हाँ, कुछो होतै तो हम कहबो। हाँ, ते। चल। हम घर ही रहबो। धुसिया ही पहलवान बनैले ग हमरा ला। हमरा ला बॉक्सिंग करेला। मोटकी ने बॉक्सिंग करबे। ले कर। ले कर। ले धुसिया। ले ले कर डांस करबे। डांस करबे। ले हम साड़ी खोल गेल के मार। कपो हमरा देखाय त नहीं। धुसिया ही ने तन डायलॉग मारै छे। डायलॉग मारै छे। मारै छे। तोरा कोरी फुटु तो। तोरा कोरी फुटु तो। तोरा तो के धुसिया ही देखाउ की कहां के। आगे एकटा बात कही। हां नदिया के बीच जैसे नैया डोले वैसे ही मोर सैया डोले। मतलब बुझले हे कथी? हमर नदी में तोहर ई कदीमा के आदि कथी करे हो? बच्चा जन्माबा गेल है बच्चा, ओमे मेरे घोड़ी फरतै। हां हां तो हम खेबो। हम खाइ कि तू केहन के खइबे? खइबो बच्चा हो तो 50 गाली पचका देबो, खाइ देबो ने खइबो ने। ते बच्चा पचका तोरे हां ना पफाबा भमा। हां गे लबरी गे छौरा मर्दवा के देखैत रहे छै। हे रे हे रे हमरा देखो सुंदर कोई नहीं हब। आगे करे किया गे सुखलैया तोरे जका मर देबो। या ना या ना चलता या ना या ना कहता या अपना ना अपना ना यस ना पाउडर घस ले छ मुना कर हमर पानी माथा रहब। ए देखी त देखी त ए ये त कैला झगड़ा करी छोड़ू ना। सब पागल है, सब पागल है के। गाय my God छोड़ दे। वाह हो जी लागल रहो लागल रहो। कैला रुक गेली कहू ना। देखो कि लकड़ी रख गरिए कथी भेलु हैं कैला ओना छिखार भेलियै एले नाच करै छी हम सब हैं वीडियो भौजी हे बड़ नीक वीडियो अभी है एकदम। हे ओहन काम नहीं करू हे। हाँ ए नीमन वाला गाय खराब वाला गाय पढ़ियो ना पटका पटकी। छोड़ छोड़ ओना नहीं कर कोई देल देखो हम कह दै छी घारू ना। चले घरे जाके हम लकड़ी लक गरियाए। अहाँ सबके ना एहि वीडियो में मुँह चलि आयल है आ ई वीडियो जे इंटरनेट पर रखबी ना तो सोचे वायरल भ जतै, पूरा दुनिया देखती अहाँ दुनू के मार आ गारि। गोर लागै छी भुआ, ओना नहि करू। नहि, हम नहि। सब नहि करै छी आब, हम सब जाइ छी घर। देखियौ ने, हम सब आब घर गे माय गे, कथी है रे? बादल खसा ओ गाड़ी में आबे के छलै। हाँ, ओकर करा ओकर। एक बेर आरो, एक बेर आरो। नहीं नहीं नहीं। वाह, कते सुंदर संस्कार विचार। देखियौ जनता जनार्दन, हमरा गांव के नोचपुर के। दीदी गोर लागै। खुश रहू। केना छी दीदी? भैया केना है? एकदम ठीक। हाँ। भैया के गोर ठीक है? हाँ हाँ, होतै ठीक। आब वीडियो बनि गेल है। वीडियो है ना से अहाँ सबके पूरा वायरल कर देतै। विदेश में जे भैया हबे ना सेहो देखतै नहि आ बौआ। अहूँ के भैया देखत। हे बौआ, हे। बुझलियै? हाँ। हे बौआ, हे, नहि करब ओना हे, गोर कहिला? लागै छी, गोर लागै छी। अहाँ सबके झगड़ा करे में गाय पर हमें लाज नहीं लगैया, आ ई वीडियो जे वायरल भ जेतै त लाज लगी, गोर लगै छी। हम हमर बात कोनो बेजा है? देखियो, नदिया के बीच जैसे पनिया डोले वैसे ही मरे सैया डोले आए। हाँ तो सैया विदेश में डोलत ई वीडियो देख के, ए हे हमर घर वाली देखी एना एना वाला गाड़ी देख ये के। ये ये अहाँके माय के क्रिया वीडियो लीक नहीं करब, हम झगड़ा नहीं करबै। भैया, हम अहाँके भैया हम चॉकलेट पठाइत नहि तऽ हम एक डिब्बा पठा देब। जे जे झगड़ा करब ना तो हमरा दुनू भाई के जानकारी दऽ देब, चलि आयब हमसब। नहि ये ये आब झगड़ा नहि करब, सासु कहै छी, सुधरि गेली, गोर लगै छी। मीडिया वाला के लऽ के आयब। देख, एहि सबसे ना ई सब डराए वाला ना हो, एकटा वीडियो तो पोस्ट जरूर करऽ पड़तै। ओ तऽ करही। ताकि पूरा गांव के महिला सबके दिमाग शांत हो। हाँ। कलकतिया वाली हे, कलकतिया वाली, कलकतिया वाली। रे कौन बेटा कौ? जय भाई के। अहाँ छियै? दिन रात देखा रे कैला गाय रे मूड में रहै छियै, कभी तो काल शांत तो रहू। बौआ, कथी कहू, हम केकरा हार बिगाड़ कऽ देने छियै? सपनोमे हमरा मौगी सब अबैया झगड़ा करऽ ला। अखन तऽ उएह सपना देखै छलियै, केना कऽ लड़ै छलियै, बीचे यहाँ चलि एली गई तऽ या कहू ना, सब तऽ दुश्मन झाड़ झाड़ लागले है, अहूँ कैला नींद तोड़ै छलियै? की कहू? की? बहुत बड़का टेंशन भऽ गेलै ये। कथी भऽ गेलै? उने फटलहवा के बेटी तेकर रिश्ता टूटि गेलै ग। रिंका के? हाँ। गई दैया, ये बात विचार जमे कुछ भऽ गेल छलै, देखल एंगेजमेंट औंठी पेन्हा पेन्ही भऽ गेल छलैया आ सबटा रिश्ता फाइनल भेला के बाद में केना तोरा तोरी भऽ गेलै? होतै कैला नहि, एहि गांव के छोरा सब कोनो वीडियो कऽ के धऽ देलकै, वायरल भऽ गेलै। देखिया। तऽ ओकर समझी सब वीडियो देखलक तऽ कहलकै एहने गांव में हम अपन बेटा के शादी कराओ। ए मतलब एक रत्ती गाँव ने झगड़ा भेलै ताहि चलते बियाह कैंसिल, जे सब चीज बात फिक्स छलैया। तऽ कैला ने करतै? उ वीडियो एते ने वायरल भेलै कि सब कोई देखलकै, जाहि गांव में ओते झगड़ा होय है तू अपन बेटा बेटी के गांव में शादी करेतै? नहि, बात तऽ सही कहै छियै ना। की कहू, रिश्ता तोड़ि देलकै। आ अहूँ के एगो बेटी या आ एना जे झगड़ा लड़ाई जे हेतै तऽ अहूँ के वीडियो वायरल होते तब उन्हीं से रिश्ता पक्का समझत कि रिश्ता तोड़ि देत। पहिले तऽ धोछीबा के देखबै, के है एहन बजर खसुआ, कोन बेट खौकी के जनमल जे मोबाइल लऽ कऽ वीडियो पर मोबाइल लऽ के करे, पहिले अपना झगड़ा शांत करबै आ रहबै घर में से नहि। नहि लड़बै। अहूँ के देखै छी गाँव में कते लड़ै छी से। नहि लड़बै। हमर वीडियो कतौ देखली? आ हम नहि ओहन काम करै छी। सबसे बढ़िया भैये लऽ चलि जायत वीडियो ने, तब नाचि नाचि के वीडियो में देखबैत रहब आ झगड़ा करैत रहब। बंठा कोन बात केना बजैया। अच्छा, के है ओहन छौड़ा नेट फेट जाना वाला? ओकरा पहिले पता लगबऽ पड़लै। केना तकै छै गै? बढ़िआँ से ताक ना गै। तेरा नहि लै छियै, तेरा आई ह भेटलो गै दैया। ए बुझि गेलियै, आँ यै, तू ही सब हमर ई भूसा चोरा चोरा के लऽ जाइ छै ना? गदे अहाँ के भूसा कहिया ले जाब? ओहन ओहन भूसा हमरा एखन कते फेकाइल है। हाँ तऽ ये महार पर बैठ के कथी करै छै? कोन छौड़ा मर्दवा के पेड़ा तकै छी? आँय, इहे सब हमरा पोखरी के माछ खैलक चोरा के। ये केहन बात बजै छियै? निकल एहिसँ सौतिन कहाँ के, निकल निकल। बाप माता बियाह नहि करा देऊ से ना बिरनाइल फिरै छै भरि चौरे। ए ओना बात तन कदी छै, अहाँके पोखरी पर खार भेल छलै, कोनो मर्दवा के छौड़ा पैरा नहि तकै छलै। हाँ तऽ पोखरी पर कला खार होबे साँझ पर आके छौड़ा मर्दवा के पेड़ा ताकल दोसर के बाल बच्चा के फुसलाबै छै। निकल निकल निकल, सौतिन के छोड़बो नहि, हम छोड़बो नहि। गाय देखी, देख गाय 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 धोछिया ये गाय, हम मार मार बढ़िया से मार कोठे ना मार ना दर्द करा दे ना धोथिया ही कर क्या कहां के हमरा केना मार लेगा गे गए मार तो रुक खेल रुक पहिले हाँ कोनो छाड़ा मर्दावा नहीं है मोबाइल लऽ कऽ वीडियो ने वायरल होइए अखन तऽ कोखे ने मार छै चहका दै छियै एके बार जहिया बोले माछ देख गेल छियै हाँ? माछ ना तोरे भतार सब आइ काल्हि मोबाइल लऽ कऽ वीडियो करे ओकरा देखऽ गेल छलियै आब आ कह गे सौती आब कह या मार मार के मार मार कभी अगर कभी आ जाए मार मार छोड़ तू मार छोड़ काके हाँ, बड़ नीक महाभारत हो आ सब रिकॉर्ड भऽ गेलै एहिमे क्या कतऽ सब कोरहिबा सब नुकायल छलैया सबसे तकलियै काके बेटी देखिए बड़ नीक बाप रे खतरनाक आइ बुझाइ छलियै असली में महाभारत देख अरे रहल छी। बढ़ा बेटा अरे तोरा लाज नहीं होई है अपन बेटी से भेंट करे एलियै अरे बौआ अच्छा हम जा हम नहीं चिन्ही छी जेना ई के है आ तू के छै दुनू के जा तऽ बेटी पुतोह में कोनो फरक है हाँ, सुन एक बेर आर गाड़ी पढ़ी ना मारी ना कैला मारी। कनिया हे गोर लाग मतारि होबा गोर लगै छी सोहागवती पुत्रवती गोर लगै छी बौआ गोर लगै छी हे छेरी आगा बढ़ आब ई वीडियो ए रहना आगा नेट बढ़ी पर जे छै डाल नहीं कोई बात नहीं हमर सबूत भेट गेलै नेट पर जे डाल देबो तो तोरो बेटी जोरे के बियाह करतौ कहते जा लड़की के मताई रे ते झगड़ाव है तो वही घर में अपने बेटा के बियाह करब तोरा सबके वजह से पूरा गांव बदनाम भेलै बुझले ना एकरे सबके कारण हमर बियाह नहीं होई देखली हैं लाज लाज शर्म करना मुझे धिया पुता के सिखबै छी हैं अपना झगड़ा कर कोई बात नहीं लेकिन धिया पुता कथी सिखिए साथ साथ ओकरो मार झगड़ा सिखबै छी हमरा तऽ कोनो टेंशन नहि हमरा तऽ बियाह भऽ गेल ए बाल बच्चा नहीं होइत है बौआ रो गलती भऽ गेलै एकरा सबके ओ नहि सिखबै छै हमसब झगड़ा नहि करै छलियै हँ गोर लगै छौ वीडियो सब ने नेट पर रखै जाइ छी देख हमरा ला सबके वीडियो आइ दिन के बाद दोबारा जे कतौ देख लेलु झगड़ा करैत ना तो कैला? सबके वीडियो रिलीज कर देबै अपलोड कर देबौ नहि नहि ये नहीं ये कान पकड़ कान पकड़ उठ बैठ कर कान पकड़ै छी हँ आइ दिन से हम कहियो झगड़ा लड़ाई नहीं करबी केकरो जरे प्यार से बात बौआ रौ करबै निमन बात कहले आब झगड़ा लड़ाई कैला कर चल बौआ चल कनिया चल बा घर चल बा नहीं हम अइला रखबारी करै छी हाँ ते रखबारी कर बेटा जाइ छी वीडियो नहीं राख हाँ हाँ ई सब जे बुझ जाए लेकिन आब तऽ बुझबे करते नहीं बुझते ना उपाय नहीं सबके वीडियो अपलोड कर देबै हम हाँ ये बट के नाम हाँ ई तऽ ओहो दिना झगड़ा करे जाओ अपन काम करो काम करू जकर सबके अक्कल कहिया दे पता नहीं वीडियो अपलोड कर देब नहीं ये नहीं करब गदिया गई जतऽ जाइ छी ततऽ हमही पकड़ा जाइ छी झगड़ा में सचो भऽ के वीडियो नहीं अपलोड कऽ दै।